कह तऽ 12-1 बजि गेलै, भूखसँ फटफट अन्हार लगैया। एकटा जन कए कऽ धए देतियै तऽ नहि। तू कहै छह जन लेबर, कतौ तैका भा नहि भेटै छै, 500 टाका मांगै। राम खेलन रे। बाबू, तू तू कहिया एलही गो? कतऽ लए छी जरना तना बेचै लए जाइ छली? नहि, चाय बनबै छै ओहिठिना। कहलकै गैस सठि गेलै, जरना कनि नेने जा। तोरा कहलकौ? केहन नौकरी कर छी ससुरारि में, मजा लगै छौ की? नौकरी भेलै ई अपन काम भेलै तऽ नौकरी ई भेलै? तोहर अपन काम भेल। ससुर के काम छियै तऽ अपने इएह ने भेलै। बात तऽ पहिनहियो कहैत रहियो हम, अपना घर में एकटा काम के दुख दै छी तू। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। रो लाज नहि होइ छौ? गाम समाजमे एते लोग देखतौ आ देखैत हेतौ तऽ की कहैत हेतै रे? एक तऽ घरमे तू एक साल रह ने कहै छौ, एक साल हमर प्रतिष्ठा नहि राखली। ओतऽ जे नहि राखली ओ हमर समाज देखलकै, एहिठिना की करै छी? तोहर प्रतिष्ठा खूब राखै छियौ बाबू। केना के राखै छी? लाज वाला बात छै, एहिठिना ये 2-3 गोड़ा छौ घर जमैया। हाँ। बाप रे, बेधड़क अपनो काम आ तब सौंसे टोल टाल लगेना पुरै छै, टाट बान्हना पुरै छै, लार अटियेना पुरै छै। हम तऽ अपन ससुर के काम नहि करै से छी। बुझलियै। ओहूमे बात छै से तब ने बात करै बुझलियै जे छियै। गोरिया वाला सौंसे टोल के काम केना घुरै छै। हम नहि ने जाइ छियै ई बात ककरो काम बुझलियै। करै लए। लेकिन तू नहि जाइ छी ककरो हम तऽ काम। अपन काम करै छियै, ससुर के काम करै छियै, ओ तऽ अपने हेतै। तोहर ओकरा हेतै। छै के? तोहर हेतौ। हाँ। ई तोहर हेतौ। ई तऽ हमरे हेतै, घर जे बनबै छै तऽ हमरे खातिर ने बनबै छै। ई तोरे हेतौ। हमरे हेतै। ई बात पहिने दिमाग में रहो घुसल। आबो घर जो, आबो जो। तऽ जेबै तऽ असगरे जेबै, हमहूँ तऽ लोभे छियै छोड़ा तोरा जेतै तब। 6 महीना रहबी तऽ विदा करतौ? 6 महीना आब रहबी नहि करतै तऽ एहिठिना करै छियै, खाइ छियै, हमरो ठीके लगै छै तऽ तोरो कथी नीके लगै छौ। हमरे ने प्रतिष्ठा जाइ छै, तोरा नीके ई लगै भरे में तोहर प्रतिष्ठा कतऽ से एलौ? घर में तऽ प्रतिष्ठा, घर में तऽ प्रतिष्ठा हरण केलियै। अहू ने हरण कर ने। अखनी मारै छी तऽ नहि होइ छै प्रतिष्ठा हरण। एहिठिना नहि देखै छै लोक। ससुराल में आबि कऽ मारतै बाप। एहिठिना नहि देखै छै लोक, ताहि दुआरे मारै छै। आ चारि गोला फेर चलि एतै तब मेजमान हो बुढ़वा के बोली कते मिठगर छै, तोहर बोली पर कहियो नहि सुधरलियै हम। हमर बोली पर? बुढ़वा केहन नीक से बजैत रहै छै, जे जे कहै छै से से करै छी। बुढ़वा के बोली पर? तोहर बोली में हाड़ राड़ के बोली छौ। ओ बुढ़वा तऽ तोहर सिरिंच लगा के खून घींच लेतो। कनिये ने दुबरायल छियै आइ काल्हि। सिरिंच लगा के खून घींच लेतो। घर बनबऽ लगलै, ईंटा तीटा कनि बेसी उघऽ पड़लै, मुँह लोट के पड़ि सुखल गेल। छौ, नहि खेलही अखनी तक? आब एके दे कहलियै स्नान कए के साँझे में खेबै। मतलब दुनू साँझ के एके दे एके साँझ हाँ खाइ छी? मौस कहै छै रिन्ना छै या। कहे कहे ने छौ, देखली नहि ने? हम अंगना तऽ गेबे ने केलियै एको दिन। जेबो ने करिह। जो है ओतै बैठल छौ। न तऽ की है, ले जो ले, लोगो देखै छौ। रुजो लोग एतना अपने से बनेबी चाय की? हाँ, एतना कने लोग बेसिए के देखते बनाबी, रहै छै। कने बेसिए के बनाबी। लेकिन कहै छै सौंसे टोल के लोग, ओ मेजबान तेँ लेकिन बड़ी आदमी बढ़िया छ, बड़ी व्यवहारी छ, ककरो काम नहि करै छै, लेकिन अपने टा ने ससुर के करै तोरा छै। लोग नहि से कहै छौ, तोरा तर से है खेला लोग एहिना करै छै। देखै छै तहिना करै छै। लोग न करै छै, लोग तऽ करै हमहूँ छै। लोगे ने छियै। ओहि लोग के जे ससुरारि मे रहै छै, ओहि लोग के बात बुझने छी? कथी? अते तऽ जनी जाइत बसै छै रे ससुरा, मरद नहि है बसै जो छै जतने ससुरा। बुद्धि रहतौ ततने ने काम हमरा करबही। बुद्धि नहि छै। ससुरारि मे बस, जकरा माय बाप नहि रहै छै, कोइ कतै नहि रहै छै, से ससुरारि मे बस छै। ससुर के कहला बाबू आ सास के कहला गोरिया माय। वाला के बाप नहि छै? कतऽ? माय नहि छै? कोइ न। हैं? कोइ न। आ डलवा वाला के? ओकरो न। तें तऽ कहै छै कि माँ एहिठिना धाक जमेने रहै छै, काला धाक केने रहै छै। ससुरारि आबै छै तऽ ओकरा सेब रंग के गारि पढ़ै छै, ताहि दुआरे ओ निर्लज ओकरा धाक जमेने रहै छै। जो जो काम करबै। आ मझारी वाला के? बेलो वाला के हैं? आ मझारिए टा वाला के। डलवा वाला के चिन्है छली तू? चिन्है छलियै ने, हमर समधी के बेटा के पुतोह के नानी के भतीजी के मौसी के बेटा के। तू कतबो बाबू चिलेबही ने, राम खेलना एहन सुख छोड़ के जाय वाला नहीं छौ। फोन पर फोन आबै छै। ई बुढ़िया फोन केना हेतै? बुढ़िए छेबे करे। देखी धै कते खुला हवा लगै छै, कते ठंडा छै। हाँ, ओकरो पैसा छै मोबाइल में, नो बैलेंस से कर छै। हाँ, तऽ ओ तऽ अपना से करऽ पड़तौ। आ साँझ के बाबू हे, एक गला इतना लगे में चौक छै, चौक पर जाइते रहै छै, एक गला से होइते रहै छै। हम नहि एहिठिना से जाय वाला छी। हेरो, एक चूरू बीख पी ले, मरि जो समझियो। हाँ, यौ ने यौ, बैठू, अरे बैठू। बाप, हाँ नमस्कार सर। नमस्कार, नमस्कार। ओते हाँ हल्ला तऽ नहि केलहुँ। कहै छै काल्हि मिलबै ला, तैयो अहाँ चलै छै, अपनो आरके नहि हेतै, ओ शहर बाजार मे धरै अजी। छै। हाँ। अरे फन ना भी एक लोटा की कहलियै? केकरा कहलियै? आ सुन नहि हेतै ने धिया हाँ पुता। तऽ नहि हेतै धिया पुता। की कहब हे? कहलू ओहि दिन फोन केलू जे यौ धियो पुतो के पठा दियौ, तऽ की कर, की करै छी अहाँ? पठा मतलब हम तऽ कहलियै गर्मी के दिन छै। आ तब अहाँ अपन जमाइयो के पठा देतियै तऽ नहि हेतियै? मुँह से कहि कऽ हारि गेलियै, अहाँ नहि बुझै छी। की कहैया से? कहै छै जेबै एके बेर जेबै, अहाँके कपार पर चढ़ल छी, एतनी खाइ छी, लाजे एगो हुए भेटल ले लगै। आबैत रहियै अंगना जाइत रहियै, देखलियै उ जरना तरना लेने। भने कहल। कथी लए काम करऽ दै छियै नहि बुझलियै। आ ओहिठिना तऽ कोनो काम न करे। आब आब एहिठिना तऽ प्रतिष्ठा वाला लोग हमहूँ, प्रतिष्ठा वाला लोग अहूँ, ककर जमाए छी ककर बेटा छी। बहुत बड़का। आ एहिठिना देखै छियै गमछा पीन लेने छै, नौंगी पीन लेने छै। एहिठाम पड़ोसिया सब छै। हँ, से बुझलियै तऽ ने? छै। एकरा मुँह से कहि कऽ हारि गेलियै। हे यौ, काम तू नहि कर, कहि कऽ हारि गेलियै। हमरो तऽ अभी प्रतिष्ठा कुर्सी रहै एकटा आओर, तऽ की केलियै? राति ओकरा लए छक्का होइ छलैया। नहि पठा देलक? एहि पर डराम राखने रही। बैठू ने, तऽ बैठू ने, एहि पर बैठू ने, दुनू नहि गोटे मिला हैत कऽ। दुनू हे गोटे। बैठू ने, बैठ भए जेतै। अटबे न करबै। किया ना अटबै यौ, भए जेतै, दिल मिलल छै तऽ नहि नहि कोनो से बात। कहियो ए बाप अपना रे रे बाप। के आ नहि नहि ये कुर्सी तऽ कहू तऽ निकालबै। नहि नहि, पैसा हाँ। ओकर बात कम एबरी हो दे उठलै है 16,000। आ से तऽ पेंशन तऽ उठे देत आ पैसा नहि ओहिमे यदि कमी भए जायत एक रत तऽ कहू। राखू अहाँ, समय पर काम देतै, पोता भेल है। हँ, ताहि दुआरे ओकरा बोर्डिंग स्कूलमे पढ़बऽ हाँ। पड़तै, बोर्डिंग। ए अरे तोरी भला कहे नीक से बैठबे ने करै हेतै। छियै। एके गोरा के छै तऽ फेर दुई गोरा के जाय साइड, जाय साइड, जाउ कोनो साइड बैठू। आब की कहब समझी? कहलहुँ जे हमरो प्रतिष्ठा तऽ अहूँके इज्जत इज्जत पड़ि हमरो गेल, हे? तऽ ओ तऽ की कहै छै जे मिलाइए। रसिया के देखै छियै? हँ। सबटा कान खड़ा केने रहै छै। से जे तऽ रहै। फलना के जमायल है, देखी कते काम करै छै, आ हमरा उ लगैया बुढ़ लेल काम, हमरा कोन चीज के कमी समझी? से तऽ बात सही आँय? कहलियै अहाँके। तऽ की कहै छै जे ओ कोन चीजके कमी, दूटा जनके लगा देबै तऽ आखिर भोगतै की? ई तऽ अधे जोड़ल रहै ने तहिया से यौ, ठोकियो ए ने बनेलियै, सब कुछ कए देलियै अबरी। ई 15 दिन मे क्या लेलियै? ढलाई नहि करबै। नहि से बोले, ठोकियो लेलियै। हँ तऽ ठोकलियै, मेजमानो एलै ने, कतबो कहलियै नहि, दू तीन टा घर जमैये रहै छै ने एहिठिना। अहाँ टोल में फैक्ट्री नहीं है घर जमैया के? की कहब, जकरा कतौ नहि पेट भरै। हे, हमरा छोड़ा के तऽ भरै छै ओतऽ। ना, अपन बात नहि कहै छी। नहि, सएह ओहि कहलहुँ। सब ओ चलि आबै छै एहिठिना। हँ। अपन काम तऽ भिनसरबे राति करब। हँ। आ तब जनो टाइम हैत तऽ घर छाड़ै लए, लार हटियाबै लए, टाल लगबै लए, कुट्टी काटै लए। भोरके चाह पियै छै, कुट्टी काटि दै छै, चाह पियै छै। नाश्ता खाइ छै, टाल लगा दै छै। लगा दै छै। एकरा कहि कऽ हारि गेलियै हौ, तोहर बाप के नाम प्रतिष्ठा वाला आदमी। बाप रे, किया? आँय? यौ तोहर ई काम सब नहि। ए, ककर काम करै छियै? अपन काम छियै, ककर हम की कहबै आब से कहू, आँय? बात तऽ सही कहलियै, छै कने दोसरे ढंग के दिमाग ओकर। आ नहि तऽ जनो तनो लए यदि पैसा नहि यऽ तऽ हम ने बुढ़िया के हाथ लगा दै छी। अच्छा, हँ, आ से ने तऽ ओहि बुझि छोड़ा के सब चीज कुजी चाभी अपना लए राखने रहै छी। आ यदि 2000 4 5 काम पड़त तऽ कहू। राखू, अखन पड़तै तऽ हम अपने मांगि लेब। नहि तऽ सएह कहलहुँ, नहि तऽ पैसा के एकदम नहि टेंशन। नहि, हमरो ने टेंशन यदि नहि छै। अहाँके कोनो भी जरूरी पड़े हेतै अन्हारो तऽ घरमे। एक बेर कहू। राखू समय पर। नमस्कार, प्रणाम कए कऽ कहै छी, कल जोड़ि कऽ कहै छी जे अपने सब एक नंबर सीरियल से लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै, अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै, तकर बादे कहानी समझमे एतै। एकोटा सीरियल के छोड़ै नहि पड़तै। मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक, कमेंट और शेयर, और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै। पूरा वीडियो देखबे टा करबै। कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी, नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।